नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा आ एखन जनकपुरक सोन बाजारमे छी। सोन चाँदी बाजार एकरा कहै छै आ एहिठाम सोना चाँदीके मुख्य रूपसँ दोकान छै आ धनतेरसके अवसर पर एहि बाजारमे भोरेसँ भीड़ लागल छै आ आइ यदि बात कयल जाय तऽ दिन भरि अहिना भीड़ देखल जा रहल छै। आ हमरा सब लग छथि पवन ठाकुर, न्यू महालक्ष्मी ज्वेलर्समे हमसब आयल छी। आ पवन जी, आन दिनके अपेक्षा खास कऽ आइ केहन छै अवस्था आन सालके? आन सालके उपेक्षामे जे कहबै जे प्रकारके गति होबऽके चाही, भीड़ भाड़ जेना होबऽके चाही ओहि प्रकारके भीड़ भाड़ देखल नहि गेल, लेकिन मिला जुला के एकरा ठीके कहल कहे। किया नहि भीड़ देखल जा रहल छै, की कारण छै? अब कारण के बारे में तऽ नहि हम बता सकब, लेकिन हमसब एते महसूस करै छियै कि आन साल जे हमसब धनतेरसमे जे गैदरिंग, जे भीड़ भाड़, जे सेलिंग है ना, जे काउंटर उठै छलक हँ, ओहिमे हमरा सबके एहि बेर हरास, निश्चित रूपसँ हरास है। अच्छा, आइ खास कऽ जे छै से की सब बिक्री भेलै अपनेके दोकान? आइ अपनेके की भऽ गेलै कि सोना चाँदी, सोनाके सामान सब, सोनो सोनो बिक्री भेल, सिल्क चाँदी बिक्री भेल, चाँदीके बर्तन सब लोग कीन कीन कऽ लऽ जाइ छलियै पूजा करैके लागि। सामर्थ्य व्यक्ति जे है से बड़का थालो कीन कऽ लऽ गेलै है ना, तऽ बिक्री भेलै, बिक्रीमे सन्तुष्टि छी, दिन भरि व्यस्त छी, सन्तुष्टि छी। अच्छा, ई चानीके सिक्का लोक बेसी किनै छै कि सोनाके गर गहना किनै छै? आ चानीके सिक्का विशेष किनै, लक्ष्मी गणेशके चानीके सिक्का विशेष किनलक और ओ ग्राहक सब जे है से अपना क्षमता अनुसारके सामान बढ़ियो किनलक। अच्छा, अपने सब सोना चानी व्यवसाय छै, अपने सब कहिया पूजा करै छियै? आइ करै छियै कि लक्ष्मी पूजा दिन? हमसब दीपावलीके दिन पूजा करै छियै। अच्छा, तऽ अहूँ सब सिक्का किनै छियै या कोनो धातुके सामान किनै छी कि दोसरेके खाली बेची मात्र छियै? लक्ष्मी गणेशके सिक्काके तऽ प्रोडक्शने हम छी, चाँदीके बर्तनके प्रोडक्शने हम छी, तऽ हमरा सामान हमरा घरमे तऽ पर्याप्त मात्रामे अइए है, हम बाहर से कीन के कोनो धातुके सामान कीन के। अच्छा, बाहरसँ आनै छियै? जी। तऽ अहाँ की आनै छियै एहिबेर? की आनबै के एखन तक सोचलियै नहि? हम एहिबेर तांबा या पीतल के भगवान हनुमान जी के नहावे के लागी, ओना चांदी के तऽ अइए है, लेकिन धनतेरस के दिन कुछ धातु के सामान लेबे पड़िए, ई मान्यता है हिंदू समाज में, तैं हम तांबा के चाहे एगो छिपा हनुमान जी के स्नान करावे के लागी हम लेब। हम एहिठाम देख रहल छी पवन जी के लड़का सेहो छथि। अहाँ कते व्यस्त छी काजमे? कनि बताइए कैमरा। जी, बहुत बहुत व्यस्त छी हम लोग आइ। अच्छा, अहाँके देखै छी कैश मिला रहल छी, सामानो बेच रहल छी। जी जी जी। अच्छा, पर सालके अपेक्षा अहाँके की अनुभव कऽ रहल अछि? पर साल के अपेक्षा में जे है से एहि बार जे है से कनि भीड़ भाड़ कनि कम देखल गेल है, है ना, तऽ ओते जे है से होए चाही ओते नहि छै। अहाँके की लगैया? पापा कहलखिन ने हमरा नहि बुझा रहल कारण की छै, किछु व्यवसायी कहलकै जे दाम महग छै, अहाँ की कहै छी? हमरो उहे उत्तर होते, दाम महग के कारण जे है से और कस्टमर सब जे है से नहि जेहन होए चाही ओहन नहि भऽ सकलैया। आ हमसब एखन गणपति ज्वेलर्समे आयल छी। आ गणपति ज्वेलर्सके संचालक जी छथि। अहाँके दोकानमे खास कऽ आइ की सब बिका रहल छै सोना चाँदीमे? जी, बहुत बहुत धन्यवाद सुजीत जी। आइ जे है से अपनेके धनतेरसके अवसरमे जे है मानि लू जे है से कस्टमर सब जे है मानि लू सामान तऽ खरीद के रहल है, लेकिन ओ जे है अमाउंट जे है ना से कम के खरीद के रहल। अच्छा, ओकर कारण की बुझाइए? ओकर कारण है अभी जेना आर्थिक मंदीके तऽ मेन प्रभाव है, आ प्लस जे है से अपनेके ई सोन चाँदीके भाव जे है ई जे है बढ़ि गेलै, ओहूके कारण जे है से अपनेके अमाउंट कम अमाउंटके सामान ले रहल छै। अच्छा, लोक सब बाजारमे निकलबे नहि केलैए कि निकललै आ पहिले बड़का सामान किनै छलै, एहिबेर छोट सामान किनलकै? नहि, लोक सब तऽ सब कोइ निकलबे कयलै, एहि लए कि मानि लू धनतेरस तऽ एगो अपना सबके हिन्दू सबके तऽ एगो बहुत बड़का त्यौहार है, आ धन संचय करैके हिसाबसँ सेहो लोग एहिके लै छै, ओहि लए धातुके जे है विशेष रूपसँ सोन चाँदीके सामान जे भले मात्रा कम होइ लेकिन लोग खरीदारी खुशीपूर्वक कऽ रहल छै। खुशीपूर्वक लोक कऽ रहल छै। हम देख रहल छी एकटा व्यवसायिए एतऽ छथिन अहाँके राम बाबू गुप्ता जी। राम बाबू जी, अहाँ सेहो ई परम्पराके निर्वाह करै छी कि लक्ष्मी पूजा दिन केना छै अहाँ सबके? कथीके बारेमे? खास कऽ धातु कीनऽके परम्परा कि एकरा कोनो महत्व नहि छै, केना छै व्यवसायी सब, की एकरा व्यवसायी सबके सेहो नजरिमे ई परम्परा छै कि केना? नहि, परम्परा तऽ छेबे करै, कुछ ना कुछ लोग खरीद बिक्री करबे करै छै। अब जेना जे अपन अपन अवस्थाके हिसाबसँ नहियो कुछ तऽ चाँदीके सिक्का भी किनलक, चाँदीके गर गहना किनलक, आ जकरा ज्यादा अपन रहलक तऽ सोनोके सामान सब किनै छै, लेकिन फॉर्मेलिटी पूरा करै लागी चाँदीके सिक्का भी लोग जरूर खरीद करै छै। अपने की किनलियै? हम अभी नहि किनले छियै। रातिमे किनबै, एखन देख रहल छी के की कीन रहल छी से। जी जी। अच्छा, अपने खास कऽ कपड़ा व्यवसायी छियै, साड़ी ताड़ीके जनकपुरके सबसँ बड़का व्यवसायी छियै। अपने एखन अहाँके घुमि रहल छियै, आइ साड़ी वगैरहके कारोबार कम होइ छै कि कारण कि आब चूँकि अहाँ तऽ एहि क्षेत्र एहिके नेता तऽ नहि कहि सकै छियै, लेकिन एकटा व्यवसायी अगुआ छियै, तऽ देख रहल छियै जे व्यवसाय सब केना भऽ रहल छै, से देख रहल छी कि केना छै? एहिमे की छै कि आइ मार्केटमे धनतेरसके कारण बहुत ज़्यादा भीड़ बढ़ल है। लोग जे है से धनतेरसके दिनमे आके बहुत किसिमके सामान सब खरीदै छै। अभी अहाँ बाजारमे घुमबै तऽ देखबै मैक्सिमम लोकके हाथमे झाड़ू भी रहै छै। आइके दिनमे लोग झाड़ुओ किनै छै, झाड़ू बर्दी भी किनै छै। रहलै कपड़ाके बात, तऽ कपड़ा अभी छठ पर्वके हिसाबसँ, दीपावलीके पर्वके हिसाबसँ कपड़ा भी बिक्री भऽ रहल है, लेकिन साँझके समयमे ग्राहक कम रहै छै। और अभी जे है से सोना चाँदीके दोकानमे मात्र भीड़ भाड़ ज़्यादा छै, ओहि हिसाबसँ छै। एखन हम सब बलभद्र ज्वेलर्समे आयल छी। बलभद्र ज्वेलर्सक संचालक प्रमोद साह जी छथि। प्रमोद जी, आइके उत्सवमे सोना चानी कतेक अथी भऽ रहल छै? भोरेसँ भऽ रहल छै कि केना छै? जी धन्यवाद सुजीत जी। ओना धनतेरस 11 बजेसँ शुरू भेलैए बिक्री। हमसब तऽ ओना तैयारी कऽ लेली सवेरेसँ, लेकिन बिक्री 11-12 बजेके बाद शुरू कनिका भेलैए, और पिछले साल के बदौलत कनिका कम छै। कम छै, कारण अहाँके की लगैए? अब एना रेटो बहुत महंगा छै, अब आर्थिक अवस्था सबके कमजोर छै। अहाँ देखू बाजारमे चहल पहल कते कम छै। आर्थिक लोड होइलाके कारण बाजारमे स्थिति बहुत कम छै, बहुत बिक्री बहुत पहिलेके अपेक्षामे बुझियौ ने 40% कम भऽ गेल छै। अच्छा, अहाँके दोकानमे आइ कथीसँ मुख्य रूपसँ सेल भऽ रहल छै? मुख्य रूपसँ आइ हमरा सबके दोकानमे चाँदीके सिक्का और गणेश जी, लक्ष्मी जी, श्रीयंत्र ई ज़्यादा भी बिकली है, और खास करके पायल सब कम बिकली है, लेकिन मूर्ति गणेश जी के और श्रीयंत्र और हाथी, चांदी के हाथी और पाँव और ज़्यादा बिकली है। हमरा सब लग छथि व्यापारी नेता मनीष रमन शाह जी। मनीष जी, आइ के चहल पहल केहन जी, अहाँके की अनुभव करल? पहिले तऽ धनतेरस के सम्पूर्ण में शुभकामना। वास्तवमे चल अथी कहबै जे चहल पहल जे है हल्का आन साल सबसँ बहुत कम बुझायल है। फिर भी सोना चाँदीके जे खास करके व्यापार कहबै तऽ सोना चाँदीके जे दाम जे एते बढ़ोतरी भेल है ओहि कारणसँ भी हमरा बुझाइ कम भेलै। अन्य ओना जे दैनिक हमर सब जे हरेक धनतेरसमे दिवालीमे जे कस्टमर सब आबै छै लगभग लगभग सब एलियै, लेकिन की भेलै सोना चाँदीके दाम एते ज्यादा है हुनकर सबके इच्छा होइ कि हुनका बेसिए ली, लेकिन पैसाके अभावके कारणसँ भी देखलियै जे बेसी पड़ि जाइ ताहिसँ भी हल्का व्यवसायमे मार्का पड़ल है। और हमरा बुझाइ समष्टिगत रूपमे अन्य व्यापार जे हम देखलियै बर्तनके होइ या अन्य जे भी है ओहो हमरा बुझाइ पिछला सालसँ किछु कम पड़ली। लेकिन किनऽवला तऽ जेना एकटा सिक्का किनै छै ओ तऽ किनबे करैत हेतै, भऽ सकैए बड़का नहि किनैत हेतै, छोटका किनैत हेतै, कि ओहो आदमी सब बाजारसँ बाजार नहि निकलैए? नहि, बड़का उहे कहलियै कि अब जे कस्टमर रेगुलर कस्टमर ओ तऽ अयबे करी, लेकिन जे बड़का किनती तऽ बुझाइ 10 टका बेसी फायदा होइतै, अब छोट किनलक तऽ 5 रुपैआ कम फायदा भेल, से एगो भेलै। दोसर सोनाके जे एते 1,69,000 आइ भाव अइ ओहो कारणसँ सोनाके जे बड़का सामान सब जे बिक्री नहि भेल, छोट मोट सामान छै तऽ खासे फायदा नहि होतै, जे बड़का सामान सब होतै 1000-2000 रुपैआ प्रॉफिट होइतै, तऽ ओहि सबमे हमरा बुझाइ कहीं ने कहीं गिरावट अयलै। अहूँ सबके बुझा रहल अइ जे अहाँ सब कथी किनलियै? कनि इम्हर ताकि कऽ। हँ। सिकड़ी। सिकड़ी किनलियै। आ महग भेलाके कारणसँ कमे लेबै एलियै कि केना छै? हँ, महंगा भेलाके कारणसँ कमे लेबै। हम दोसर आदमीके से देखियै, अहाँ कथी किनलियै? सिकड़िए लेलियै हम। सिकड़िए अहूँ किनलियै। ई सिकड़ी की भेलै? ई गलामे लगबऽ वला? जी। अच्छा अच्छा, हँ हँ। और कुछ नहीं, उतने चीज लेलियै। सिकड़ी किनलियै भऽ गेल। ओकरे पूजा करबै आइ धनतेरसमे? धिया पुता के लागी, धिया पुता के खुशी के लागी। दोकान सब पर कतेक चहल पहल छै से दर्शक भी देख सकै छी। हम एहिठाम एकटा संचालक छथि बलराम ज्वेलर्सक बली जी। बली जी, केहन छै आइके, चूँकि बहुत महग सोन भऽ गेल छै तऽ तकर प्रभाव की देख रहल छी? प्रभाव तऽ पड़ल है कि ओते सोना नहि बिका रहल है, लेकिन धनतेरस होने के कारण आइ कनि भीड़ भाड़ है। आइ के शुभ के दिन, शुभ दिन होइ तक लागि लोग आइ सोना चानी किने अबै। आइ की सब किन रहल छी? हम की किनतै, चाँदी के बुझू कि चाँदी के सामान सब, सोना के सामान सब, चाँदी के हाथी भेलै, मछली भेलै, कछुआ भेलै, सोनामे कानमे के भेलै, नाकमे के भेलै, ई सब। अच्छा, चाँदीके सिक्का बेसी बिक्री भऽ रहल छै कि सोनके सामान सब? ज्यादा सिक्का बिकाइ छै, सिक्का। महगके कारणसँ सोन लोक कम कीन रहल छै कि केना? सोनो कीन रहल है, लेकिन छोट मात्रामे, छोट छोट सामान सब। अच्छा, अहाँ कथी कीन आयल छियै? कानमे का? झुमका लेबऽ आयल छी। झुमका लेबऽ आयल छियै। सिक्को लेलियै कि झुमके से भऽ गेलै? सिक्को लेबै। अच्छा, सिक्का। अपने सेहो सिक्का लेलियै कि कथी लेबै? हमहूँ सिक्के लेलियै। अच्छा, सिक्का लेबऽ आयल छी। हमरा सब लग छथि सोन चाँदी व्यवसायी अमरनाथ गुप्ता जी। अमरनाथ जी, आइ खास कऽ मुख्य रूपसँ अपनेके दोकानमे की सब बिक्री भेल यऽ? पिछला साल से बहुत कम, आधा से भी कम बिक्री भेलैए। ओकरा कारण भेलै कि एहि बार अनएक्सपेक्टेड अकस्मात रूपसँ सोना आ चाँदीके भाव बहुत ज्यादा वृद्धि भऽ गेलैए आओर एकर कारण आब पूरे जगह ई जानकारी भऽ गेलै कि बहुत ज्यादा वृद्धि भेलै सोना चाँदीमे, लोकके जानकारीमे आयल। एहि कारण एहि बार बिक्रीमे काफी गिरावट एलैए। लोक सब किनहे नहि निकललैए कि जे पहिले बड़का सिक्का किनै छलै से छोटका कीनऽ लगलै, सोनके जे बढ़िआँ कीनऽ चाहै छलै से कम कऽ देलकै, केना छै? कुछ आदमी तऽ निकलबे नहि केलखिन। आइके मनाबऽके छलै तऽ स्टील लेके चाहे कोइ चीज बर्तन लेके अपन ओ काम आइके कऽ लेलखिन हँ, विध पूरा कऽ लेलखिन हँ। आओर सहीमे जे सोना एक भर लेबेवला सोना 4 आना लेलखिन हँ, 10 ग्राम 20 ग्रामके सिक्काके 5 ग्राम लेके एना ओना खाना पूर्ति केलखिन हँ अपन। हम एहिठाम किछु गोटेके देख रहल छी। अहाँ की कीन आयल छियै? नहि, हम हवन सामान ले आयल छी। अच्छा अच्छा, अपने कथी कीन आयल छियै? 10 ग्रामके सिक्का किनै लए आयल छी। अच्छा, सिक्का कीन आयल छी। आओर सब साल सिक्के किनै छी कि एहि बेर मात्र सिक्का किनलियै? नहि, सब साल सिक्के किनै छी। अच्छा, सिक्काके की करै छी, की परम्परा छै अपना सबके ओहिठाम मिथिलामे, की परम्परा छै सिक्का लऽ कऽ की होइ छै? परम्परा मतलब वएह छै, आइ धनतेरसके दिन छै, धनतेरसमे अपनेके सोन चाँदी खरीदल जाइ छै, से हमरा अहाँके मूल्य मान्यता छै पौराणिक हिसाबसँ, ओहि हिसाबसँ हम अहाँ एकटा चाँदी हिसाबसँ हम सिक्का किनै छी सब। अच्छा, तऽ ई एहिबेर जे या अहाँ सब साल सिक्का किनै छियै तऽ एकरा जे छै से सीधे घर पर लऽ जाकऽ कि एकरा भगवती लग रखै छी, केना की परम्परा छै? लक्ष्मी जी लए आब जे विधिपूर्वक से जे पूजा पाठ होइ छै से लक्ष्मी जी लए राखि कऽ पूजा पाठ करै छी, तेहन हिसाबसँ। सोन चानीक दोकानमे मात्र नहि, स्टीलक दोकानमे सेहो ओतबे भीड़ अछि। भोरसँ साँझ धरि स्टीलके दोकानके संचालक सब बेच कऽ नेहाल भेल अछि। धातु कीनऽके अर्थ मात्र सोन चानी नहि अछि, स्टील, पित्तर एहि प्रकारक सामान सब सेहो लोक कीनल करैत अछि। पहिने तऽ लोक इएह पित्तलके सामान सब कीनै छल, लेकिन एखन सोन चाँदीके आकर्षण बहुत बेसी अछि। मुदा एहि आकर्षणक बीच ई सेहो अपन वजूद या ई कही जे ओ अपन उपस्थित कायम रखने अछि। जनकपुर बाजारमे जतऽ जाउ ततऽ एहने भीड़ देखल जा रहल छै। दोकान सब पर मात्र नहि, लोक सब सड़क पर सेहो ओतबे भीड़के संग चलि रहल छै आ एक दिस सामानो कीन रहल छै। ओना व्यापारी सब कहै छै जे पर सालके अपेक्षा कम बिकायल है, लेकिन हम देख रहल छी भीड़ ओतबे छै, हरेक दोकानमे भीड़ ओतबे छै। मॉडल खबरके लेल सुजीत कुमार झा, जनकपुर धाम।